केनी गेल रहियै चौरी आ कहलियै जे खेती बाड़ी जाइ छै देख लै लए आ देख कऽ एलियै हमर जे दुनू पुतहु छै से एक रत्ती नहि अथी करै छै लेकिन आब की करियै छोटकी मौगी जे एलै हन तिल बिखनी से तऽ एक रत्ती नहि हमर बात सुनै छै आ बड़की तऽ छै जे कनि हमरा बातमे रहै छै लेकिन आइ जाकऽ जे छै से हमर सम्पत्ति हक हिस्सा हमर जतेक छै सभटा तऽ ओकरे हम देबै आ ई हमरा बातमे नहि रहतै तऽ ई धछियाके जे छै से हम आइ होय काल्हि होय नहि हेतै तऽ अपना बेटासँ जे छै से जिन्दगिएसँ एकरा हम समाप्त कऽ देबै की करबै हमरा ई जान पर चढ़ि गेल हन धछिया आ लोक सब मौगी सब धछिया सब टटीबा टुनकीबा सब सब कहतै ये ललमुनिया केहन छियै अहाँ पुतोहके दू रंग करै छै लेकिन मौगी मुनसा सब आबौ ने आ हमरा अंगनामे आबि कऽ देखो जे कोन किरदानी करै छै। की करबै, भगवानो हमरे दुख देने छै। एकटाके पुतोहु बड़ी सुन्दर लागै छै, एकेटा पुतोहु नीक लागै छै। हम तऽ सोहेबे ने करै छियै। दू दूटा तीन तीनटा धिया पुता देलकै भगवान, लेकिन तीनू टाइम से एकोटा नहि रहलै। कतनो राज काज करै छियै, कतनो किछो करै छियै, तऽ एने हमरा सुनू ने, कोनो अथिये कते नहि रहै एखन छै। से अग्ने बहारबै आ की फदरै छियै डाइन मौगी जकाँ? आँय? ककरा कहै कहीं छी डाइन? अपने तऽ नहि बच्चा के खा जाइ छियै, डाइन जकाँ फदरै छियै। हम नहि खाइ छियै बच्चा के, तूहे खाइ छी दुनू सास पुतोह मिल कऽ। गै माय, देखियौ हमरा आब जस तोरा लग नजर लागि गेल छै हमरा पर, नजर की गुजर करबै? के ई झाड़ू लगेनाइ छोड़ू आ पानि के काढ़ा बना के हमरा दियौ पियै लए जल्दी। कथी कहली? पानि के काढ़ा बना के देबो पियै लए? हँ, काढ़ा बना दियौ, कनि हमरा कॉफियो बना देबै। हाँ, नौकर में राखि देने छै ने ठना तोरा दुनू सास पुतोह के जे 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 कहबी से से देबो हम हटो आ ना हजूर गै पर। माय, तऽ नौकर नहि छियै तऽ कथी छियै? मलकिनी छियै, मलकिनी हम छियै, हम राज तऽ रावी करबै। ने मलकिनी आँय? साउस जे हेतऽ चढ़ा के राखना छौ, साउस हमरा चढ़ा ने दुख दै छै। केहन पुतरी छै, बच्चा कहै छै बच्चा ए, के खा नीपुतर जाइ छै। कहि नहि सकै छी। कहि नहि सकै छी तऽ नीपुतर किया कोनो नहि बाज नहि जीतैया छियै। बच्चा? हमरा देखियौ तऽ भगवान जना देलकै धरती पर तहिना खेलै छै, तहिना तऽ तोरा तऽ छौ, की भागै करब? छै। भगवान तोरे दिशा ताकने छौ, हमरा से नहि ताकने छौ, तऽ की करबै? भगवान तऽ तोरो दिसन ताकै छौ, लेकिन कुलक्षणी तू छी, ए, खा जाइ छी हमरा धिया पुता कुलक्षणी के। कहि नहि सकै छी, नहि तऽ झाड़ुए झाड़ू मारबो हम, से झाड़ू कहि झाड़ू देलहुँ। मारै छै, हमरा झाड़ू झाड़ू मारबी? हाँ? की की छै? भए गेलै? नहि रहलै तऽ की भए गेलै? फेर हेतै एक दिन हमरो फेर भगवान देखतै। हेतै गे मैया, एना दैत रहतौ भगवान आ एना तू खाइत रहबी। भात रोटी जे खाय लए भेटै नहि छौ जे बच्चे के खेने जाइ छी पैदा करि करि कऽ। तोरा साउस चढ़ा के तोरा अथी पकड़ा के देने छौ ना? हाँ, सास किया ना मानतै? तोरा सास चढ़ेने छौ हमरा ना? देखै छी नीक नीक चीज दै छै खाय लए, कहै छै कि कनिया पलंग पर से धरती पर नहीं उतरब। हाँ। बुझलियै? तोहर बाप टका गनने रह, हमर बाप ओहिना विदा कए देलकै ने, ताहि दुआरे हम मन पर हमर बाप नहि एको ओकरा- टका नहीं देलकै ये, ओहिने फ्री में बियाह करके हे, लाबलकै। हमरा से लाग ने चलि जात रहठिना से। कहिया चलि एहि तऽ जायब? हमरा टेंशन जल्दी भेल यऽ। चलू, हमरा पानि गरम करके दियौ दै छौ पियै पानि लए। गरम, झरकाइयो दो पानि गरम के। छमक के जे झाड़ू फेकै छियै हाँ, से तऽ नहि फेकबै ने चलत। झाड़ू। नहि आबै छै चलतै तऽ तऽ बुढ़िया तोरे टा तऽ कहै चलै छै छियै। घरमे, हमर कथी चलतै? चलै छै? हाँ? ए, झाड़ू से आइ झाँटबै नीक से कथी तोरा। के भए रहल छै? कथी चाहिए कि हमरा से लड़े छै ना? कथी छै, हाँ? तोरा तऽ मोन होइया कि जे तोड़ि कऽ राखि दै हम छै। नहि, हम नहि सोहाइ छी अहाँके। कखनो जे छै से ई ई लोथर माये। पटकी ई 2 दिन एला नहि भेल, 4 दिन एला नहि भेल आ से जाके जे छै से अथी कयलक हन। आइ माय। बड़की पुतोह हमर सबटा घर के काम करैत करैत ई पसा अथी रहै सुनू छै। ने। हँ कनिया, बोलू ने। कहलू कनि पानि गरम करके काढ़ा नहि बनै छै हाँ। से बना कऽ दियौ, तऽ की कहै छै? माथा हम दुखाइ तोहर छलै, नौकर माथा। छियै, हँ की बीख दए बजनिया। कऽ, बीख दए कऽ आग देबो हम, बजनिये देखियौ। छियै एगो। की बजली तू गे? आगे भीख मंगा के बेटी, जब तोरा बड़की दियादनी छौ आ जब मंगलकौ जे एक चूर पानी गरम कऽ के दिया, कनि तुलसी दऽ कऽ कनि काढ़ा बना के दैले, तऽ किया ने देलही के? बाप तोहर जे छै से एतऽ जे अथी बन मलकिनी बना के हमरा एहिठिना कथी नौकर बना के राखने छियै अहाँ दुनू सास पुतोह? जे जे कहबै से से हम टाइम पर देब, आँय? हमर आइ ध्यान टाइम छै। पर नहि देबही तऽ कथी देबही? ई आँय? की कहत? अच्छा, हमरा से भड़कै मुँह लड़ै छी। ने, हमरा से लड़ै ने गे? अहाँ कोनो से आबै छै 10टा बात कहै छै, ई कोनो से आबै छै 10टा बात कहै छै। कथी छै हमर घरमे? ई पहिले सुनू कह, ने। जेहने करनी तेहने ने भरनी। तू हमरा पर बाजमे, हमरा पर बाजला तऽ सीधा जे छै से मुँह के तोड़ के हाथ के दऽ देबो। ई टोले टोला बौआबैया, तब लोग सब सिखबैया, एकरा कान भरैया, हमरा टाइम पर खाय लए नहि दैया, कोन अहाँके टोले 100 बौआइ गारि छै? दैत रहैया। दैया के दैया। बड़की पुतौह के एते बरस भऽ गेलै एला से तऽ जे छै से दूरो के मुँह नहि देखलक। सबटा झूठ आ ई अंगने अंगने बाजैया, बोलै छै। सबटा झूठ गै, बाजैया। झूठ भचिया, बाजैया। हम अरे झूठ सुन तऽ, बाजै छियै? तू अंगने अंगने भेल बोलै छी। तू जे छै से भरि गाँव के नानी बनले हन, तोड़ि देबो गत्तर गत्तर जाओ कऽ। गाम पर का लोग सब पूछाओ जे हाँ कतौ हम बुलै छियै, गाम पर ककरो के से सुनू बैठबो ने, उठबो करै छियै। ओहि टोल के नहि यऽ बुढ़बा एकटा, तकरा से की जाना कथी कथी जंतर मंतर करैत रहैया। ए, मरते मरते मरिए देबो एको बेर जे हमरा के ओकर नाम लेली तऽ। हमरा हमरा हाथ उठेतै, हमरा हम झाड़ू गाल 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 कथी छियै? देखै छियै केना करै छै। हाँ, तोड़ि कऽ राखि देबो। ई जंतर मंतर करऽ लगले हँ। जंतर मंतर की अपने कहलक दुनू अहाँके? साउस पुतोह अटकना अहाँके के पसंद कहलक करैत रहै छै, यऽ? अहाँ नाम लगबै कोई छी। बगल में सुनलकै देखलकै ई गेल रहे एकरा धिया पुता जे नहि रहै छै ने मरि जाइ छै ने वएह खातिर हम अहाँके चेता दै छी जंतर मंतर लै लए गेल रहे बाप रे गई बाप के समाद दही आ तू जे छै से नैहरा चलि जो एतऽ रह में नैहरा चलि जेबै ने दुनू सास पुतोह राज करब बैठे ना है तऽ आइ के राज लऽ नहि कऽ करबै तऽ की तोहर करबै? वाला पड़ोस जे छै से हमरा बड़कियो पुतोह के लागि जायत हमर पोता पोती यऽ भऽ सकैए जे छै से तोहर वाला छाप होइए तऽ ओकरो तोरे वाला गति होतै ताहि दुआरे चलि जो माय ये। नहि तऽ इएह नहि, डंटा एकटा बात कहू तऽ दियादनी तऽ दियादनी बुझै छै हम आन कोइ छै कहि सास भए कऽ एकटा अथी जन नहि करै छै एकटा आँखि नहि करै छै नहि माय हमरा ये। ओकरा अपन नीक लागैए हाथ जोड़ कऽ कहै छी ई कुलक्षणी मनुष्यनी के दूर राखू हमर बाल बच्चा के कुछो भऽ जेतै तब हम कनिया, केना कऽ जीबै हमरा रहैत हुए हमरा बाल बच्चा के हमरा पुतोह के कुछ होतै एना तऽ भऽ नहि सकै छै तब उ सुन। पुतहु छी हम कथी छी आइ के दुश्मन लऽ कऽ दुश्मन, तू चाल पुतोह वाला ठीक छौ। कखनो करनी करै छी तू पुतोह वाला व्यवहार करै छी एहि घर में कथी नहि करै छी भोरे उठि कऽ दुनू सास पुतोह के चाय बना कऽ दै छी आ एकर ती लेट भए गेलै तऽ भोरे से हमरा से झगड़ा करैया जो। लिया हम आब रहब हम छोड़ जो दूरा पर जो चीज छोड़ दै भैंसी के सानी पानी लगा गो एकरा ई एना किया करै छै माय कनिया आँय एने सुनू कहलहुँ की कथी बाप रे एतऽसँ जे गेलहुँ हन तऽ आबै छलहुँ अपना जे छै से ओ खेत देख कऽ उ जे घिबाही वाली कोठरा वाली खंगरेठा वाली तीनू मौगी हमरा कुकुर बानर रहै तऽ लागि गेल कहीं माय तऽ हमरा किया ने बजलियै झोटा पकड़ि कऽ ओकर पोटा निकालि देतियै भैडाही सबके एना की कहलकै अहाँके कहै कि ए हेबे हेबे उएह छै लालमुनिया कुबरी जा रहल छै ए एगो पुतोह के पेट में से जन्मेलकै ने एगो के हमर पीठ में से। सास के कुबरी कहतै रारी हाँ। ओकरा तऽ हम छोड़बै ने हम जाइ छी ओकरा से पहिले खबर लए कऽ आबै छी बुझलियै आ ता ई मौगिया के कहू नीक से बना कऽ जल्दी राखै लए खाइ लए लेकिन झगड़ा नहि करब झगड़ा नहि करबै ओकरा तऽ हम छोड़बै नहि शर्मा के तऽ पाइ नहिए देलियै हन आइयो नहिए देबै कहबै जे कनि किछु किछु हमरा सामान दिअ एना सुनू एना सुनू एना सुनू यौ अहाँ एतऽ छियै हम तऽ दुकान पर जाइ छलियै कि सामान लै के छै यौ आलू नहि छै प्याज नहि छै आलू प्याज तऽ लहसुन कहै नहि छियै छै। सुनू ने आलू प्याज अपन धुन जोड़ि दै छियै आलू प्याज नहि छै दोकान मे सामान नहि छै एकर दुनिया अहाँके दिमाग मे एको बेर तऽ दोकान मे सामान नहि आनलियै केना सामान अहाँ लए लै छियै ओ लए लै छै ओ चाचा भोरे जे भेजलियै चाचा के ओहो लए के गेल आ तब अखनी अहाँ दोकाने दिस गेलियै ने हम अहाँके देखलहुँ तऽ लाइन काटि देलियै मगर अखनी अहाँ रास्ता मे टकरा देखियौ गेलियै यौ हमरा देख कऽ अहाँ रास्ता काटि दै छी पैसा केहन आदमी देखियौ, छियै पैसा यौ? बहुत भए गेलै यौ टीना करवा देलकै टीना जब अहाँके कहै छी एक पुआ लिअ आधा लीटर लिअ तऽ अहाँ कहै छी एक लीटर लिअ एक लीटर के पैसा अहाँ एहिना लीटर लीटर लए जेबै हमरा दोकान मे पूंजी राखबै तब ने दूटा धिया पुता के कमा के खियेबै यौ अहाँ समझ जाउ छीट देबै तऽ की रहतै एगो चीज सुनू पहिले बड़ जोर जोर से बजै छियै लोक के सुनाबै छियै अपना सामान राखने छियै दोकान मे तब बजै छियै सामान यौ राखने छियै अहाँके और लोक लेबै या ताहि लए नहि सुझैया आ कहै छै रे मौसम भऽ जाय तकर पर नहि तऽ से- हमरा से लड़े लए एली सबके लेने छै तऽ अहाँके नहि कहबै तऽ ककरा कहबै अहाँके तऽ तीन फेरा मारलहुँ यऽ सुबह से तीन फेरा मारलहुँ यऽ चाचा के ले लेला सामान आ भागि गेल अहाँके देखलहुँ तऽ हमरा लाइन तीन काटि फेरा देलियै मारलियै चारि फेरा मारलियै पाँच फेरा मारलियै हम ओतेक नहि जानै छियै नहि देबै सामान तऽ तेना फुजना सामान लेलकै फुजना नहि दए रहल है ओकरा पैसा फुचना के कहबै कि अहाँके नहि कहबै अहाँ देवता छियै ओ दुश्मन छियै दुश्मन छियै देवता छियै अहाँ देवता छियै ओ दुश्मन छियै दुश्मन तऽ हमरा लिए सब ग्राहक बराबर छै अगर अहाँके बराबर छै तऽ बराबर बात बजू ओकरा जाके कहियो नहि हमरा साथे अहाँ लए नहि पैसा छै अहाँ लए नहि छै से बात नहि छै एकर मतलब की नहि देब तब ए सामान अभी नहि देब हमरा हमरा घर में साँझ के मेहमान आयल कहलक बौआ ये मेहमान एलै दियौ ने तेल दियौ ने चीनी पत्ती दियौ ने आब एहि टुनकी बा घुंघरू के आइ हम जे छै से मरकी वाला के आ टुनकी बा के आइ हम श्राद्ध करबै दैया के दैया कते गो हमरा जे छै से जुलुम केलक हाय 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 हम जा रहल छलहुँ अहीं लगे ई कोन जे छै से छिच्छा आँय एको रत्ती अहाँके नीक भेल अहाँके माय पितियान भेल अहाँ कोन दिन के हमरा जे छै से दुश्मनी बदला अरे सधैलहुँ फकरा की कहै छी हमरा जे कहब से कहू ने हम की केलियै है कतौ आगि लगा देलियै है आगि लगा देतियै रहए तऽ जे छै बहुत नदी पोखरि से लोक बुता लै छै लेकिन दिल में जे आगि लगेलियै ई के बुतैते ई के बुतैते रे टटीबा बोल तऽ के बुतैते है आइ तक हमरा केओ चोर छिनार नहि कहलक हम कतौ चोरी छिनार पर नहि केलहुँ हँ बेकार के हमरा कहने जाइ छी हम की केलियै हँ हम की लोक केलियै, भले की केलियै हँ केलियै? आइ तक ककरो अच्छा। बारे बुराइ नहि सोचलियै ई हम पहिले कह जे सब हमरा कहैया कि आइए लालमुनिया एहन जे अहाँ छोटका बेटा के ओते सुंदर बेटा के जे ओहन कुलक्षणी अथी घरवाली कऽ देलियै हन से अहाँके जे छै से केना गुजारा जेतै तऽ रे टुनकी बा तू ने कहलिही जे हमरा बेटाके ससुरारिमे नेपालमे बड़ सुन्दर लड़की छै आ तब जाके जे छै से कऽ देलही आ तकर बाद हमरा बेटाके फाँस लगा देलक हन ने हमरा बड़की पुतोहके देखऽ चाहिए ने हमरा देखऽ चाहिए ने कहियो हमरा बेटाके देखऽ चाहिए ओकरा विरोधसँ जे छै से हमर बेटा बाहर चलि गेल हन आ 2 साल भऽ गेल हन नहि टपैया हे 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 सुनू काकी बेसी अंट अंट बात बात नहि बाजू हमरा केओ एना नहि कहैए आब अहाँ काकी छी ठीक छै एगो दूगो बात कहि देलहुँ हम जे करेलियै तऽ ई तऽ उपकारे आ धर्मे ने हम केलियै कथी भेलै कथी भेलै हम- आँय? हमरा- आइ एगो बच्चो के जन्म देलकै आइ 2 साल पहिले, सेहो बच्चा जे मरि गेलै ओहि बझनिया के लऽ लऽ कऽ हम पूजा करबै। एगो जे एहन गाइयो होइ छै कसा अगर तऽ नट्ठा पट्ठा भऽ छै तऽ कसाई हाथे बेच दै छै। अरे ओकरा हम कसाई की हाथे करबै? भेज दै छै से हमरा घरमे रहै जे हम कपारमे के साटि देलहुँ। हम तऽ जहिया कहियो गेलियै केओ ककरो एहिठाम कहियो कहियो जाइ छै तऽ सब दिन तऽ बोली बानी पढ़ल लिखल से छै तऽ तहन एहन बात किया भेलै? तऽ से रहै तऽ किया ने अपना बेटा से बियाह सुनू। कऽ देलियै, अपना भतीजा से बियाह कऽ देलियै? किया हमरा बेटा से अहाँ जे बियाह केलहुँ? फटर फटर कहै छियै तऽ हमहूँ एगो उलहन दै छी। कथी? कथी? सौंसे काना फूसी होइया अहाँके ई अथीके बड़की पुतहु के केहन बुझलियै ने? जनमलवा दाइ हमर खिस्सा एक नंबर। करतै, कोन टटीबा हमरा खिस्सा करतै? अरे बा, तकरा अरे तऽ हम बा। से ने से कऽ देबै, ओकरा आगि लगा अरे देबै। अपने नाम के हरदय रहबै जे सौंसे गांव के गाय देने फिरै छियै। कथी? ढाठि देत भात पानि से बढ़ि देतै तऽ छोटकी के पहिने कथी भेलै? सुधारियौ कथी ने। भेलै? जल्दी आँय? जल्दी बताबऽ कथी। अहाँ छोड़, जेठकी के पहिने सुधारियौ ने। कथी? आँय? हमर लट्ठी पुतहु, जकाँ गे करैया। मैया, गे मैया। अरे केओ जे बाजै छै जेहन- से ओनाही बाजै छै, बिना आगि लगने धुआं उठै छै। हमर जेठकी पुतहु सुंदरपुर वाली जेहन मिरचैया वाली छै एहन सुंदर से तऽ पान टोल में नहि हेतै ओहन केकरो पुतहु, तेहन हमर पुतहु छै। अरे पाँच एकदम टोल में हेतै। हजार में एगो। पाँच टोल में नहि हेतै तऽ लोकके जे छै बिढ़नी कटने छै जे एगो अही पुतोह के बारे में बात करैया, ओनाही बात करै छै। सौंसे जे गुलगुल भेल फिरै छै, बाप रे एहन बदमाश छै, एना छै, खबरदार, पहिले भोग सुन। तक नहि तानैया एतबे हम ककरो जतबे सँ। कहि रहल छी, चुपचाप ओकरा बाप के जाके जे छै से बोला के लाउ आ तकर बाद जाके जे छै से ओकरा कहियो जे छै अपन बेटी के लऽ जाय, नहि तऽ हम से ने से कऽ के हम आगि लगा देबै टट्टी। बाप रे, सबटा खेत में चढ़ि गेलै आ लार छलै। गाड़ी के छोड़बै ना हम। पूरा बाढ़ि कर गेलै। वाली है, कथी भेलै है? एना या पहिले, एना है, या। हमरा गाड़ी पढ़ल करू, हमरा छिया बजर खसनिया, बुझलियै ना? बजर खसनिया अपना हैं? रहबै। हमर सास कथी के केलियै किया हन हम? देलियै? हमर सास के किया लटकल रहियै तीनों टा मिल के? हैं? कथी कथी लए लटकल रहियै? हैं? किया कहै छियै अहाँ कुबरी आँखि छियै तऽ हई छियै तऽ हौ छियै, कुबरी छियै तऽ आँखि हमर देखने सास छियै ना? हन। कि भैंसा सरहा जकाँ लड़ाई करे भैंसा सरहा जकाँ थुतना झाड़ि देब के अहाँके। हमरा झाड़ हैं? अहूँ के छोड़ देब। अहाँ हैं? देखलियै हन जे हम कखन की का करै छलहुँ, हमर केलियै सास से? कहलकै या हैं? जे रास्ता नहि चलै लए देलकै, ओहिठिना गेल रहे हमर सास घुमै लए तऽ अहाँ सब किया गारि देबै? किया कहबै सुनू ने, कुबरी? अहाँ देखने ककरो रहियै। बाप दादा के मुँहमे हाथ देलकै फेर से कुबरी अपना मुँह कहबै? दादा के हारि ले, अपना हैं? बाप के, किया नाना के, कहबै से? दादा के, सास ससुर के के कहबै? लाज हैं? लाज नहि होइ छै। अगर हमर तखन सास के तोरा कुछो सास के कहबै ने तऽ कहलियै, थोड़ि देब पकड़ के, बुझलियै कि नहि? आइ दिन से हम देख लेबै ने सास के फाड़ लगबो, तोरा की बुझाइ छौ रे? अहाँ देखी ने फाड़ के ओदार के चलि रहल छै से। तू जे भटारी से खाती, तू जे भाई के खेने छै, साई के खेने छै, ओ जे खसोनिया कहाँ छै, कहबो ना, छौ कुबरी तऽ कहबो ना, हैं? अपना साई तू देखबही गे, तू देखबही तऽ की बुझाइ छौ, हैं? तऽ तू छै मोटकी, तू छै धम धुसरी, पतार की, पता सुखी तू छै बिस फिकरी, हैं? बिस फिकरी किया ने रहबै? की बुझाइ छौ, हैं? की हैं? बुझाइ छै? होइ छै जे सरवा बाप सब रे बाप, आँखि हमर देखने सास कथी के आँखि देखबै? तू कुछो के आँखि देखली या? हमर सास के नहि देखली? हाँ, लड़बै। तोरा ने छोड़बो, आइ तोरा दिन ने से अगर छोड़बो, हमर की सास के बुझाइ छै? कुछो कभी तऽ ए, छाँटि ओकरा देबो। पकड़ के बढ़िआँ से सटौना तोड़ देबो उठा के एखने। मुँहमे हाथ तोरा गिरा तोरा देबो। ससुर के मुँह मुँह में, देबो। तोरा भैंसुर के बुझली मुँह में, कि तोरा नहि? सबके मुँह पूरा हमरा सटौना भैंसुर पुरखा सास के के, मुँह में? हाँ, सबके मुँह में अच्छा, हाथ देबो, तू बुझलिही ना? हमरा से बचि के रहिया। हमरा ना तऽ से हिच बचि के देबो के बीच में, बीच से के, घीचने तोरा पर खींच देबो, ऊपर में। खींच देबो, करैला बुझली कि नहि? मसाला बढ़िआँ से भरि देबो, अच्छा, तोरा की हमरा बुझाइ छौ? भरबी? हाँ, तोरा भरबो। सकबी हमरा से? तू हमरा से सकबी हे? हाँ गे। तू हमरा से- तोरा से हाँ, सोनमा बाप सब माय हमरा खियाइ ना की छै, बुझाइ हमर छौ? सास हैं? ससुर खियाइ ना हमरा छै। खियाइ ना छै, देखी बाप रे, खियाइ ना बेशर्मी, छै, केहन छै से, निर्लज्जी, देखी। लाजो शरम तोरा नहि होइ छै। लाज निर्लज्जी, निर्लज्जी बेशर्मी, कहीं के। लाज ए, हौ। चुप ना। तू चुप तोरा ना तऽ गे। बाद में मुँह से निपटाबो। बाजै छी, पहिले ओ तोरा मौगी से निपटाबो। निपटि कऽ आबै तू छियौ अपने हम। निपटा। नहि नहि, हमरा तऽ ओकरा बुझेनाइ अइ, लेकिन सबटा बीमारी बुढ़िया हमरा जे छै जेठकी छै ने। सुन, बाप रे बाप। कहलियै कि सब दुख हमरे पड़ि गेलै सौंसे, भगवानो दुख देने छै, सासो दुख देने छै, दियादनियो दुख देने छै, केना कऽ जीबै हम? नहि, हम बात बुझै छियै, बात बुझै छियै जे सबसँ बिकाय पहिने बुढ़िया यऽ आ बुढ़िया जे छै से किछु उल्टा सीधा सेहो छै। बिना आगि लगने धुआं नहि उठै छै गाँवमे तऽ हम सुनै छियै आ अहिना नहि, हमरा तऽ देखबे अहिना करै छै ने। नट्टी ने एकर जे छै से तोहर दियादनी छह, हम बात कते सबटा राज-काज करै लेकिन छियै हम। एगो चीज कह, घर तोहर हमर काज रहए विवाह कए के एकरो घर बसा देनाइ, हम घर बसा देलियै। नहि। तोरो बाप जे छै से हमरा छोड़ए नहि जे हमरा जे छै से एहि बेटीके कतहु जे छै से बढ़िआँ ठाम बियाह करा दिअ आ तखन हमरा किया ई खापड़िसँ कपार चूड़ल जाइए? ई बुढ़िया हमरा कहै छै खेतमे टुनकी बा फौती बा। अगर ओ बूढ़ नहि रहितै आ केओ जवान रहितै तऽ एके मुक्कामे हुक्का हगा दितियै हम। सएह तऽ कहै छै, ओकरा ओते रिस उठै जे जे हमरा दुख दै छै, ओते बुढ़िया आबै छै कोनो से लाठी से खोचारै छै, दियादनी 10टा गारि पड़ै छै। हैं बियाह केहन घर पहिले एहन घर रहे एहन रहे बुढ़िया नटिन तऽ कथी लए हमरा एहि घरमे आनि कऽ साटि देलकै एहिमे सबटा खेल पेच ओ बुढ़िया करैत हेतै वएह बुढ़िया सनका तऽ के पहिले रखने नहि छै देखने ओकरा। रहै जे ई बुढ़िया एहन छै एकर खानदान एहन छै कहि कऽ अखनी जे हमरा एते दुख दै छै की करबै धिया पुता बिना धिया पुता के अरे संसार मे हम मोगी तऽ नहि रहै कहलियै छै जे बूढ़ सूढ़क आब की होइ छै बूढ़ सूढ़ एक पेट खाइ छै कोनमे रहै छै कते लोकके लोक घरमे छाँटतै तोहर अपन जीवन छियह तोरा पति संगे रहनाइ छह तऽ बैठ ले पति पत्नी अपन सुख से हाँ, रहतै ई सब पति सोचै संग पति संग रहतियै तऽ हमरा इएह दुख हेतियै नहि बुझलहक दुनिया अरे मे कतौ बात- सुन सुन बियाह कतौ भी लोक लड़के के करै छै ओतेक ताम झाम कर दायाँ बायाँ नहि देखै छै जे के छै के ओकरा घर मे बताह छै के पागल छै के की छै के डाइन छै के जोगिन छै एते नहि देखै छै आब तऽ हम तऽ लड़का देख कऽ जेहने सुन्दर तू तेहने सुन्दर तोरा हम पति कए देलियै आ कहऽ जे हमरा पर विपैत भए गेलियै जखन देखैयै तऽ कनाइरे जकाँ डरो भए जाइए आँखिओ छै डोका सन सन कखनो धोए भाले भोंकि दियौ ओकरा आँखिमे आब हम की करी तहिना हमरा करै छै जहाँ एकरती कोनो चीज जहाँ एक शब्द हम बाजबो न करै छै उल्टे चलि आबै छै 10 टा गारि पड़ै छै तू एगो काज कर हाँ? दुनिया में के ने बाँझ बैला नहि छै लोग तोरा पिताके हम फोन करै छियै आ तूहो करह बुझलहक ने एगो दूगो समाजमे छै जरो जना निकलै छै तहन बात सबटा फरिया एतै जे तू छहक बदमाश कि ई सब छै बदमाश आ से जँ हेतै ने हे हरीमे ठोकि देबी तू बात की करी भोर तऽ भए गेलै आ दुपहरो भेल जाइ छै आबो ने खेतमे जेबै तऽ जेबै सब कखन देखो कि आ एना सुनू हाँ, हाँ। लदीमा के लदीमा हँ बोलू ने बाउ के नहि समझाबै छियै की भेलै की भेलै की भेलै बोलू तऽ। एना जे झगड़ा लगबैया आगि लगबैया की लगेने घुरे छै की कहू ने बहू के समझेने घुरबै की कहबै कोनो बात तब ने बुझबै की हमरा लगेने घुरे छै की फिरेने घुरे छै हाँ। आँय हमर बुढ़िया जाइत रहे छै हाँ। से बुढ़िया के रोकि कऽ ही हाँ। हा हा कुबरी जाइ छै कुबरी जाइ छै ई कोनो तरीका छियै ई कोनो अथी छियै नहि ई सब बात तऽ हमर बहुरिया तऽ घर से नहि निकले छै हमर घर से निकलै नहि छै पूरा पूरा दिन से निकलै छै काम पर आ बहु निकलै छै गाम पर पूरा पूरा दिन ओहिठिना नहर पर हा हा ही ही करैत अखनी रहै हम छै। जेबै ने घर तऽ घरे बहु हेतै घरे पर तऽ अहाँ सिखबै छी हमरा अखनी खेत हम खेत दिशा गेलियै आब एहि खेत से ओहि खेत जा रहियै आब कहै छियै तऽ हम अखनी चेक कए सकै छियै हमर बोरिया घर पर छै कि चेक नहि छै चुक कुछो नहि हाँ। आब तऽ हम कहै छी बाउ के अहाँके छोड़ब नहि तेहन मारि मारब झट्टा पकड़ ए के तेहन ए मारि मारब एना नहि करू फेर नहि हमरा कहब। बोरिया के नाम नहि लिअ हमरा तामस उठैया हमर बोरिया कैला की अहाँके कथी उंगरी देखबै छियै ना, हम उंगरी कहू ना। पकड़ के अहाँके पहिले तोड़ब अरे, तब तोरी बाउ के हड्डी नहि तोड़ब बुझलियै कि नहि बहुत एना ना चाहे ना लड़े झगड़े में ना के लड़े झगड़े छी किया हमरा लड़ै से छियै? बहुरिया के जाके कहियो बहुरिया के ओ किया? मिलैया ना अहाँके? अहाँके बहु नहीं यऽ उ छियै हमरे तऽ पड़ोसी ओकरे ने के कहबै बहु की छियै? छियै की भेलै नहि भेलै अहाँ की ने मैटर भेलै, नहि समझबै भेलै, मैटर की हमर बुढ़िया जाइत रहै छै तकरा कहै छै हे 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 या कुबरी निकलल है या कुबरी निकलल है आँय कुबरी छियै हमर बुढ़िया हमर बुढ़िया कुछो रे नाम रे ए, नाम रे, एना के चलै एना एना के तऽ ओकरा कुबरी नहि कहत निकी कहत आ चला के सुटकला कहबो बाजार खसबा कहबो तऽ नीक लगतौ ए ए हमरा से ओते नहि झंझट करू झंझट ओकरे से नहि सम- करी। ओकरे से समझाउ ओकरा से मोर महिला समझाबै से हम नहि लागै लए चाहै मोर छी महिला से बहुत मोर- नहि समझाबी तऽ काटि के गाड़ि हे, देबो हे। छिना के झाँटि के राखि देबो बाप रो बाई बाप रे ए बाप ओते रे नहि कहै बोलू छै। एते नहि बोलू अहाँ सन के हमरो छै अहाँ एना सन के नहि करू कथी ने अहाँ सन के ककरो देख तोर मुँह अथी रहतो झरकल तऽ तोरा झरकाला झरकाला अहाँ तऽ सब नीक अहाँ लगतौ। सब नहि सकब आँय? बाप नहि रे बाप सकब। अहाँ जाना- सब नहि सकब तऽ बाप के समझा देबै हमरो से नहि भिड़ै लए नहि तऽ ओकरा नीक से हम खींच हमरा लेब। बौरिया ने जब धान की से धार नहि रह देत अच्छा खिया पिया के रखने तऽ छियै चल, बदल खसबा। हमरा हमरा बोल, हे, चल। सुनू ना ना, बोल, चल। अरे हम खेत दिशा जाइ छियै हमरा खेत दिशा खेत जान दियौ दिशा नहि पहिले फैसला कर तकर बाद खेत दिसन जिया अहाँ एहने सुनू ना चल, चल, एहने सुनू सुनू सुनू, अहाँ सुनू, जा कथी अहाँ सुनू? जा अंगना में छै हम आबै छै खेत अंगना में दिशा छै तो तीन चारि फैसला दिना के नहि हेतै। आबै देत अंगना से अगना से बुझलियै तोरा ना काटी फुटा देतै भैया वाली कते जबरदस्ती एकरा साउस के हम हम लोक सब नामो उपकार नहि केने लै फिरै छियै छी आ तहन हमरा जे छै आदमी रहै के नहि हेतै। ए, सुनू कनिया की भेलन काका कुबरी बुढ़िया जे रहै ने कनि कथी बूढ़ कहै छथि? बूढ़ जे नहि रहितै ने तऽ एकरा जो डी अथी छै ओहिठाम ओ घैला ऊपरमे उगत आओर हम फोड़ि दितियै पकड़ि कऽ ककरो ओनो हँ बेकारके जे छै से गरियेनाइ शुरू केलक ककरो बियाह दान केओ करबै छै तऽ नीके बात छियै ने आँय? की पूछै छथि बुझलखिन बियाहो ककरा जेठकी के छोटकी के करबेने छथिन बुझलखिन ना हम ओकर जे जेठकी छै के करबेने छियै जेठकी आ सुनै के? छियै जेठकी सबसँ पैघ नटिन छै तऽ अपनो घरके ने कनि देखतै जे हमर ओहि पुतोहमे की चाहिए दुनू के ने देखक चाही नटिन आँय? छै या कुछो छै एकर जे ई छोटकी छियै मिरचैया वाली हाँ। की कहियन बाप रे बाप ने मिरचैया वाली जेठकी छियै जेठकी नेपाल वाली छियै। छोटी हम नेपाल वाली के बियाह करेने छियै जेहने छै की कहै छै जेठकी तेहने छोटकी एकर जेहने नाम छै मिरचाइ तेहने करनियो छै मिरचाइ एकरा साउस के हम सब नामो ने कखनो कोनो लै छियै भगवान छियै जकर नाम जपबै काका सहिए से बात पहिले कहता तखन देखथुन जे ई एते खेत में लड़ल है हमर लार के दन बान्हि लेलक से जाइ छलियै देखै लए आ ई की कहै छै ठाढ़ कऽ लेलक ओहिठिन आ लड़े के एते जबरदस्ती छै कहू तऽ। हम मुखिया सरपंच मतलब के छै कहै लए पुतोहु- पंचायती बसे बने तऽ साउस के हट कऽ राखो एकरा साउस के ने टोकै छियै ने बजबै छियै ने घर ने अंगना ने हमसब किछु ने जाइ छियै तहन तऽ भेलै तखन? जे पुतोहु अलगे फाँड़ बनि कऽ लड़ऽ फिरै छै आ साउस अलगे फाँड़ बनि कऽ लड़ऽ हाँ फिरै उ छै सब हैं? सर पारा सब छियै बुझलखिन खाइ छै घर में अपना घर में आगराइ छै जाकऽ दोसर घर में हमरा नहि, सबके ओते एकरा होइ टाइम छै अछि जे 2 सेर 2 टका हमरा घर में यऽ ने तऽ हम जे छै से निमहि जायब समाज बड़ पैघ चीज होइ छै एगो काज करू इहो सब 2-4 गो जनानी के जुटाबो हमहूँ सब जुटाबै सब गारि सुनै दुआरे गाँव में नहि जन्म लेलहुँ हँ एकरा अंगना में पैस के एकर फैसला करू गलती ककर छै जो नेपाल वाली के हेतै तऽ हम दंड जुर्माना देबै ओकरा बाप के बदले बुझलखिन आ एकर जे छै से अथी करता ई गारि जे बार बार हमरा देत जे बिना मतलब के गारि पढ़लकै हन तकर पहिले फैसला हम करत हे पुआर में बुझलखिन? गोटा एक दिन में घुसिया के जरा हाँ, तऽ देबै जरा देथुन, ओकरा में हमरा लकड़ियो कोनो ओकरा मतलब परिवार के आबि खर्च नहि सा लगै छै कि जे उड़ मारै छै लगै छै आओर कोई आदमी छै कि नहि एक बेर नहि हमरा देखऽ चाहैया आँय ई सबटा जे छै से छोटकी मौगी के चलते होइ छै नेपाल वाली के चलते आ बजर खसते घुंघरुआ के जे ओहन घुंघरू जे छै से हमरा बेटा के बियाह करा देलकै बड़की ये बड़की बड़की देखो इहो मौगी कतऽ चलि गेलै माये जा माँ के हमर हालत खराब कर देलक ये एना एना आइए ई हाल अहाँके कतऽ गेल रहियै तोरा सार पर आ अहाँके खार लग पटक देलक ओ कदीमा के बौ हमरा पटक पटक के मारलक टांग हड्डी तोड़ देलक कदीमा के बौ गे दाइ गो खंगरेठा वाली ओकरा तऽ हम से ने से कऽ देबै ओकरा देह में के हम आगि लगा देबै ओकरा हम बेटा के खा जेबै ओकरा से के खा जेबै सुनू ओकर बौ के नहि छोड़ू आ एगो और मोटकी मौगी जे यऽ कथी कहलियै नाम हरौठा वाली कि फरौठा वाली कथी नाम छै राड़ी सबके ककरो नहि छोड़ू एक तरफ से सबके खाओ ओ कोठरा वाली? हाँ गई में हमर माय टांग के माय तोड़ि मने देलक। सब अहाँके बेइज्जत केलक हँ सब पहिले उ हमरा से ओकरा हमरा बुझाइ पड़ै छै कम आय हमरे नाम छै जे छै से कुबरी लाल मुनिया केहन केहन कतऽ जे छै से हमे सोचि लै छै खा जाइ छै माय। अहाँके मारलक अहाँके एना कैलक हन हाँ कहै छै आब कि देखियौ कहै छै कि तोर सास कुबरी छौ ने झुकि के चलै छौ नहि तोरो टांग रहतौ आ नहि तू फरफरेबी तू कुबरी भए के चलबी अच्छा। एक बेइज्जत करलकै घिसिया घिसिया के मारलकै ये बहुत गे मारि। बाबू गे सब आइ काल्हि मुही के चलते भेलै हन लेकिन गेलै हन कतऽ समझ नहि हमरा आबै छै माय इहो कल मुही के घर में नहीं राखू इएह से टा जाके कान भरलक ये अपना आर के बारे में बुझलियै लेकिन गेलै हन कतऽ? हमरा नहीं गेलै पता कतऽ हमरा मौगी? की पता हम तऽ गेलियै आइ जे अगर अइतै तऽ ओकरा हम झट्टा पार के पट्टा निकालि लै छियै आ रुकू ना, आब सुनू। एना नहि हेतै गे माय गे। अहाँ तऽ सब बात जानै छियै हमरा के बाद आइ जे हम मरे जायब आइ सबटा हेतै राजपाट जते गुण बान छै सबटा तऽ अहींके हम देम हमर जते हथियार छै सब अहींके देम माय ये जल्दी हमरा दए दियौ अकेले अहाँ रहै छियै हम दुइ गोटा रहबै ने तऽ ई रानी बेटकौकी सब नहि लागतै भेटो लागे पहिले तऽ घरेमे अपन जड़िके खतम करबै फेर बाहरमे लेकिन ई तीनो टाके नहि छोड़बै ई तीनो टाके जरूर एक काम करू हँ एक काम करू चलू घर आ ओहिके बाद अपन देवी दुर्गा के जे छै से बाहरी यहाँ सबसँ गुहारि कऽ कऽ आ सबटा दऽ दै छी देखियौ मन लेकिन तोड़तै एगो- से पहिले एगो बात बोलू हँ कोई एगो करै छै आइ 12 बजे रातिमे हँ चलम श्मशानमे हँ। आ ओतऽ जे छै से ओ नहि लोचना छलै तकरा बेटाके तऽ हमही ने मारलियै आइ ने सुनू ओकरे ने। गारने छियै ई धोचिया के कहियो बाल बच्चा नहि हेल देबै बुझलियै अहिना पेटमे हैत आ सुरैक सुरैक के खैने जाउ उएह बुझलियै? जे काम हम करै माय छलियै रुकू ये। उएह बच्चाके उखाड़ि कऽ आओर अहाँके हम केना जे छै से जिंदा करबै सबटा आओर केना जे फेर मारि देबै सबटा अहाँके हम सिखायब नहि पहिले सबसँ आइ दऽ पहिले दे। हमरा वादा करू हाँ। ई तीनोटा धोचिया जे छै कदीमा के बौ आ एगो जे छै हरौठा फरौठा वाली तकरा पहिले खाओ एहि दुआरे ने हाँ। ते चलू ने आइ 12 बजे राति में अखन चलू देवी दुर्गा के सबके घेर लै छियै आ 12 बजे राति में श्मशान में चलम आ ओ अपन जे तंत्र मंत्र सबटा हम अहाँके दऽ देब आ सिज कऽ कऽ तब एहि तीनू जनमलवा डाही के एकदम कच्चे करकरा जेबै छोड़बै नहि हाँ। चलू कनिया घर आबू चलू माई आबू चलू। घुसू घुसू घुसू